हवलदार झुनालाल। Yes sir. देखिए अपने लोग कहाँ जा रहे हैं अभी, सो पता है? हम जा रहे हैं आम तोड़ने के लिए। चोटा कहाँ करे तक अखन ते रिसमिस कर देंगे, हम रिसमिस कर देंगे। क्या समझता है तू? हाँ? क्या सर, कतो जा रहे सर? अरे अभी जा रहा है नाका लगाने के लिए अपने लोग, समझे कि नहीं? हाँ सर, समझ गए। मेन रोड में नाका लगाते थे तो सब गाड़ी वाला जान गया है कि पुलिस वाला मेन रोड में रहता है, तो इसलिए सतर्क हो गया है। आ एको गो गाड़ी वाला बिन हेलमेट के, बिन कागज के, बिन इंश्योरेंस के गाड़ी नहीं चलाता है। इसीलिए पकिया रोड में अपने लोग नाका लगाने के लिए जा रहे हैं। जी समझे सर। कि नहीं? हाँ सर। कोई मोटरसाइकिल वाला आएगा तो उसको धड़ाक से दबोच लेना है, समझे कि नहीं? सीधे तो पूछ लेंगे सर। हाँ, और उसको हम कहेंगे कागज दिखाइए, उसको चेक करेंगे ड्राइवरी लाइसेंस है कि नहीं, गाड़ी के कागज टंच है कि नहीं, इंश्योरेंस तो फेल नहीं है, ये चेक करेंगे, फिर हेलमेट लगाया है कि नहीं है, ये चेक करेंगे। तकर बाद उसको टंच रहेगा सब कागज तो छोड़ेंगे, और नहीं टंच रहेगा तो उसको सोचे अपना चंगुल में फंसा लेंगे, समझे कि नहीं? जी सर। चलिए। रब्बा! आराम नहीं बुझा रहा नहीं ये दाई जना मुझे डार फाड़ ले जाए है ये। दे दे, धीरज धरू, धीरज धरू। भैया के फोन केलिए तऽ भैया कहे कनी टाइम लगतो हमरा, तब कहीं बर्दाश्त करतो, कहीं बर्दाश्त करतो से कहला ये भैया। दाई ये जना मुझे केरू फाड़ ले जाए ये। दाई गे दाई, अब हम की करिए? भगवान, की करिए अब, की करिए? गला छटपटा रहल ये छै। दाई ये। हॉस्पिटल वाला पड़ दे लगे, हॉस्पिटल वाला पड़ दे घर में भऽ जाए, हॉस्पिटल वाला पड़ दे, की करिए? एक काम करै छियै, टिंकुआ के पापा के फोन करै छियै। हाँ, कहबै अबियो कनी, कुकुर भौजी के दर्द भऽ रहल है। भौजी, भौजी, कनी धैर्य राखू, धैर्य राखू, सब ठीक भऽ जेतै यै, सब ठीक भऽ जेतै, चिंता नहि करू, बर्दाश्त करू। दाँत फनात कनी बैठा लिअ, दाँत फनात बैठा लिअ, बर्दाश्त करू। हेलो टिंकुआ के पप्पा, यौ कतऽ छियै अहाँ? एखनी हम काज कऽ रहलियै हँ। उ काज के छोड़ू आ जल्दी से हमर नहीं हराओ। की कहलियै? उ काज के छोड़ू लेकिन आ जल्दी से हमर नहीं हराओ। हे भौजी के बड़ी कस के दर्द उठल है ये, बड़ी कस के दर्द उठल है, लगे होनहारी है। जा जा जा, तऽ काम छोड़ि कऽ हम अबियै? ये काम प्यारा है कि जान प्यारा है? दर्द से छटपटा रहल है। ये ठिकेदार अखन नहि छोड़तै अखनी काम जे अथी पर अथिए ना, ताहि दुआरे। हमरा ला कनी बकवास कम करू, चले तऽ ठेकेदार के टांग पकड़ खिसियाओ हम। हे जल्दी आओ ना, बुझियो ना बात, भैया के फोन के लिए भैया के टाइम लगती आवे में, अहाँ चलि अबियो ना, ल आबि कऽ आउ ना, भौजी के हॉस्पिटल लऽ जेबै। बुझियौ बुझियौ, ए साला सब किया ने अपना भैया कहलियै फोन कर। कहलियै ये भैया के टाइम लगतै, अहाँ जल्दी आउ ना, हे जल्दी आउ। अच्छा ठीक है। देखै छियै भौजी छटपटा रहल दर्द सँ। ठीक है, राखू हमारा। ठीक है, रखै छी, आउ जल्दी। भौजी चिंता नहीं करू, चिंता नहीं करू, चिंता नहीं करू, सब ठीक हो चार जेतै। जना लगे फाड़ ले जाए रब्बा। चिंता नहीं करू भौजी, आ गई हम कपड़ा दौड़िया ले छी, कनी कपड़ा दौड़िया छी। भौजी धरो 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 धरो, नंदोस यहाँ के आबिते हैं हॉस्पिटल लऽ जायब, ठीक हो जेतै सबटा, ठीक हो जेतै, चिंता नहीं करू। कपड़ा लत्ता लै पड़तै, कोन ठीक भऽ जेतै तऽ कतऽ से की करबै हम? नहीं में गए। चिंता नहीं करू भौजी, बर्दाश्त करू दर्द बस। ये दाई ये, ये दाई आब नहीं चलल हो ये ये। बस कन के दूर, कन के दूर, तकर बाद मोटरसाइकिल पर बैठ के उड़ा के चल जेबै। वहाँ के नंदोसी आबि गेल। हां देखियौ ये दे लाओ, जल्दी लाओ। भौजी दर्द से छटपटा रहल है, छटपटा रहल बुझियौ है। तऽ एहन अवस्था में जे भौजी छलै तऽ भैया के नहीं जाके चाही काज पर। की पता केना दर्द अचानक उठि जेतै। बैठू तऽ गाड़ी पर बैठू। बैठाओ ठीक से, ठीक से बैठाओ, कोनो दिक्कत नहीं, जब हम छेबे छियै तऽ कोनो दिक्कत नहीं है। बैठू। अहाँके बढ़िया हॉस्पिटल में लऽ जायब। बैठू यार। हाँ बैठू बैठू, आ पीछे से धेने रहियौ। हाँ धेने छी, अहाँ चलू चलू। बुझियौ भौजी चिंता नहीं करू, बस हॉस्पिटल जेबै, अहाँके सबटा दर्द खत्म भऽ जायत, चिंता नहीं करू, नहीं करू चिंता ये भौजी। ई कहाँ लटका देली, कहाँ लटका देली तू? ये आय ये जना मुझे डार पीट फाड़ ले जाए है। हाँ ये भौजी एहन टाइम में हो ही ना, हो ही एहन टाइम में ना, ना ना, घबराउ नहीं, घबराउ नहीं। धेने रह। हाँ, चलू ना अहाँ। ए, चले हम रुकने के लिए तो भागते रहे हैं हैं? यही काम रुकने नशा करके तुम गाड़ी चलाओगे? सर देखिए, आपको कहते रहो रुकने के लिए, क्या भागे आप? देखिए जब हम पिएंगे नहीं तो गाड़ी चलाएंगे कैसे हैं? अरे चलती है गाड़ी तो उड़ती है धूल, और जलती है दुश्मन तो खिलती है फूल। गाड़ी लोग चलाता है पी खा के, पी खा के गाड़ी चलाता है, यही काम करते हो। बाबू ककरो एक्सीडेंट हो जाएगा। सर तुम सर बंदोगे। सर देखिए, पिछवाड़ा में नहीं मारे, बाबा सिर की बीमारी है, निकल जाएगी तो मुश्किल में पड़ मारते जाएगा। कुल्ला खून के भुबुल्ला उतार देंगे हम, सर कुल्ला निकाल देंगे खून के। हाँ? सर देखिए हैं ये जो कार हम रिजर्व किए हैं, हाँ? आपको पता है ये कार रात में ठल्ला को धक्का मार के भाग रही थी, और हम उसको दबोच के आज सोझे हम अपना कैप्चर कर लिए हैं। ड्राइवर तो भाग गया, हाथ से छूट गया। सर सर वो पकड़ा जाता तो उसको कुंडा लगा हम उस कुंडा निकाल देते हम। गाड़ी के चाबी दे दियो ना। भाग! गाड़ी का चाबी अब किन्नो नहीं मिलेगा तुमको, किन्नो नहीं मिलेगा। नाशा करके तुम गाड़ी चलाओगे, नाशा करके गाड़ी चलाओगे, अगर किसी को ठोकर लग जाए, हाँ, तुम तो जबे करेगा साला, लेकिन दूसरों को तुम जान ले लोगे, तुम दूसरों को जान ले लोगे। सर I request, आई करता है। रिक्वेस्ट करते हैं सर। ए, हवलदार, इसको उधर को इधर रखिए, इधर रखिए, अपना डिप्टी में रखिए। चोरवा सब नहीं, यही काम करता है चोटा लोग। नशा करके गाड़ी चलाएगा, ये नहीं सोचता है कि रोड सड़क पर कितने आदमी रहता है कितने आदमी नहीं, और तकर बाद गाड़ी चलाता है नशा करके। किसी का जान चला जाएगा तो क्या भाग होगा? नहीं सकते, रुकिए तो। हवलदार झुनालाल, ये सर बुझिए बुझिए, चोटा मुँह भरे गिर गया, आना में मुँह कपार फोड़ लेगा। अरे सही से चलना नहीं आता है, सही से यह सर नहीं कहना आता है। सर गिर गया सर। चलिए लेफ्ट राइट करिए, left right left right left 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 right left right left right left right. रुकिए, चलिए उतरिए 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 उतरिए। ऐसा है ये पानी दिया था। पानी नहीं है, दारू है। दारू? पुलिस दारू बेचे छै? दारू नहीं बेच रहे, पकड़े हैं। आय केहन प्रशासन है आप? आय ये दारू हाथ में रखे हुए हैं, एक पकड़े हैं, की देखिए। ड्यूटी कर रहे हैं क्या? रुकिए, उतर रहे देखते हैं। नहीं है, उतरिए, चला रहा था ये दारू। हो रहा है यार। उतरिए, तो हम मारबे किया है। दरोगा जी है। ये सब हमने बुझ रहे हैं, रुकिए पहले। देखो परसेंट है, परसेंट है कि परसेंट है। ए, इधर आइए, इधर आइए। मुड़ी झुकाइए, मुड़ी झुकाइए। हाँ चक, आय, चक, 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 बाप रे बाप रे बाप रे, अरे बाप तुम गाड़ी चलाते हो, हेलमेट क्यों नहीं बाप पहना? रे बाप। क्यों नहीं हेलमेट पहना? हमर सेठ के मुँह छै। मारेगा ही नहीं, हेलमेट घर पर, घर पर में हेलमेट घरे छोड़ देलिए का। नहीं छूट घर पर, घर पर में लोग हेलमेट छोड़ देगा घर में। हाँ, ऐसे काम करते हो, रोड सड़क पर निकलते हो गाड़ी लेके, तो हेलमेट लेके नहीं चलना चाहिए। सर गलती हो गया, गलती हो गई। ये हेलमेट लेके नहीं आए घर जरा से। मुड़ी झुकाइए, मुड़ी झुकाइए। चट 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 चट। पूछो क्यों मारा है? क्यों मारे हैं आप? आप तिरपन लोडिंग करके गाड़ी पे जा रहे थे, इसलिए मारे हैं। तिरपन लोडिंग करे, तिरपन लोडिंग मान कानून के लिए उल्लंघन पूछ कर रहे लिया, हैं। पूछ लिया। तिरपन लोडिंग करके गाड़ी चलाते हैं। मुड़ी नीचे, मुड़ी नीचे, चलिए। बाप रे बाप, अब पूछे क्यों मारा है? क्यों मारे हैं यार? क्योंकि देखिए, इधर आइए, इधर आइए, इधर आइए। झुनालाल, हाँ इसको सुनिए तो, ये सुनिए, सुनिए। महक रहा है, गंदा महक रहा है, गंदा महक रहा है। हाँ गंदा महक रहा है। मतलब प्रदूषण फैल है। हाँ हाँ सर। अच्छा, मुड़ी झुकाइए, मुड़ी झुकाइए। मुड़ी झुकाई। आया बाप, आया बाप। मैं के हमर साक मार दे के जा गए। यो यो ये की कर, की कर छी? आप पूछिए क्यों मारा है? क्यों मारे हैं यार? क्योंकि गाड़ी का प्रदूषण फैल है। हाँ? प्रदूषण पेपर क्यों नहीं बनाए, क्यों नहीं बनाए? मौगी के हम कहना छलिए जे काम छोड़ के हम नहीं अबौ, आय ई केकरो बौआ केकरो धिया पुता आ तै काम में हमरा उलझा देलक आ धरफड़ धरफड़ में हेलमेट लेने हम छोड़ि देलियै। देखै नहि छी भौजी के हाल की है, देखियौ तऽ। यौ यौ इंस्पेक्टर साहब, पुलिस वाला के चक्कर में फंस गेली ना हम। कनी अते हम देखबै छी, खामोश। कुछ देखबै छी। आप बाजी नहीं करिए, आप बाजी नहीं करिए। इधर आइए, इधर आइए। हाँ। मुड़ी झुकाइए, मुड़ी झुकाइए। हाँ। झूनालाल, हाँ, 5 बेत इस पे मारिए, पोनहाटी पे मारिए, मारिए, मारिए। बाप रे बाप रे बाप रे। आप पूछिए क्यों मारे हैं? क्यों मारे हैं? क्योंकि एक लोग एगो बीबी रखते हैं, तुम दू दू बेबी लेके आ गाड़ी पे घुमा रहे हैं, इसीलिए मारे हैं। दू दू गो बेबी? चोटा, दू दू को कन्या करते हैं रे, दू दू को कन्या करता है। सर, दू दू गो मेरा कन्या नहीं है, उसमें एक गो मेरा कन्या है, एगो हमरा सार के बहुआ सरोजिनी। चलाकी करेगा, चलाकी करे यौ तो जान सर, फांस देंगे हम। यकीन नहीं आती है तो पूछ लीजिए। अरे हम किससे पूछेंगे? ओए मौगी से। अरे यही बात तो सब छोरो कहता है, छोरी का बैठा के गाड़ी पे ले जाता रहता है और सब पूछते हैं तो कहता है मेरा बहन है, पूछिए। है, मेरा मौसी का बेटी है, मेरा फूफा का बेटी है। यौ हम ही छी हिनकर कनिया, ई हमर भौजी भेलै। खामोश खामोश। जब भी कोई मुजरिम पकड़ाता है पुलिस के हाथों में तो ऐसा ही बात बोलता है कि मेरा कन्या नहीं आई, ये दोसर गोरा है। चलिए चलिए, कागज दिखाइए, कागज दिखाइए। जा। गाड़ी के कागज दिखाइए। आ सर, कागज पत्तर आ सब तो सब घरे पर छोड़ देलियै। अरे कागज पत्तर घर पे छोड़ दिया? हाँ। अरे तोरी दे। ऐसा ही छोड़। मेरा घर क्या रहा है? अरे उसको तो इलाज कर दिया है सर, भाग रहा है। कागज लीजिए इसको, चलिए कागज लाइए, कागज लाइए, चलिए इसको चालान काटिए। आ सर, क्या हो गया, क्या हो गया? बच्चा होने वाला है, बच्चा होने वाला है। अरे बच्चा होने वाला है तो यहाँ पे क्यों होगा? इसको हॉस्पिटल ले जाइए ना। बच्चा छिहाल जेतै, पकड़ियौ ना, छिहाल जेतै। अरे हम कैसे पकड़े? नहीं पकड़। सब अखनी इमरजेंसी में छोड़ के छोड़ दिया। भाई, बाद जब में यहाँ सुनै से किया छियै, पकड़ो तब। अगर धिया पुता होतै, हॉस्पिटल लऽ जाए। मुंह में फूकिए, मुंह में, मुंह में जमा तो फूकिए। मुंह में किया फूका? अरे अच्छा, तुमको मुंह में काहे फूके? तुमको मुंह में काहे? अरे तुम ड्यूटी में है, तुम काहे बच्चा जन्माओगे इसको? आय, तुम अपना काम करो, ऊंचा उपयोग करा के मारो, ठीक है, मारो 4-5 बार हैंडल। साहब देखिए ना। अरे इसको संभालिए हो चुनाला। चाबी दीजिए ना, चाबी। कथी के चाबी? अरे इसको संभालिए, इसको संभालिए उधर। आय चचा आय। अरे के ना के बच्चा होतै हमारा सरोजनी के। हमर भौजी के धिया पुता तऽ भऽ जेतै यौ। यौ देखियौ ना कनी दया आय, करू ना। तो हो जाएगा तो हम क्या करें? आय, अहाँके तो हमरा छोड़ दिया। अरे अंजनुआ बच्चा होगा तब, यहाँ पे होगा तो अंजनुआ बच्चा होगा। बात करू। हाय, बदतमीज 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 जी। हाय, हमको मारेंगे सज मुंह पे। सही तो कहा, एक नंबर के बदतमीज छी, तोहर के कमी। वो कैसे है? अरे इमरजेंसी है तो हमको छोड़ दीजिए जल्दी। आप पुलिस वाले से दीजिए, करबै, जे मन से करबै। देखिए चाबी दियो ना। चाबी नहीं मिलेगा अभी। ये जाके चाबी मांगू ना, लऽ के चलू ना भौजी के। देखै नै छियै, सर पटार होल है। ठीक है, मंगाई छियै, चाबी। मंगाई छियै। सर सर, मोटरसाइकिल के चेन कटकटाने से 20-25 रुपया के चला। सर। हाँ। सर, हमरा चाबी दऽ दिया, हम इमरजेंसी में छी। देखै छियै बच्चे मौगी के बच्चा होनहारी है का, आ टाइम पर नहीं जेबै तऽ बच्चा रास्ते में छी होल के खसि पड़तै। अरे चोटा, चाबी तक किनो नहीं हम देंगे, चाबी मिलेगा तो नहीं। जाइए पैदल छोड़ आइए हॉस्पिटल, बुझिए। जाइए जाइए पैदल छोड़ अरे उस आइए। पेशेंट को पैदल में कैसे छोड़ेंगी? आय? अरे जाइए, जन्ना होगा कन्हा पर लो जाइए, चाहे जन्ना होगा तना ओ जाइए, बुटवा से। लेकिन गाड़ी नहीं देंगे। जाइए। ठीक है। जाइए कागज पत्र लाइए, तकर बाद गाड़ी छोड़ा के ले जाइए। पड़ेगा। अरे हटिए चटा। चाबी सर, चाबी घर वाली इंतजार कर दो। चटा कहाँ करता? चल चलो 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 चल। सर भुकले हैं। ई एना नहि बुझै वाला है। एक काम करू, अहाँ भौजी के लऽ जाउ हॉस्पिटल तरफ, आ हम गाड़ी लऽ के अबै छी। देखै छी गाड़ी केना नहि दै है। हमहूँ देखै छी। गाड़ी चलबे आबै है, गाड़ी लेबही? नैहर में हम की की नहि केने छी। अहाँ जाउ भौजी के लऽ कऽ जाउ, तब देखै छी गाड़ी केना नहि दै है। ठीक है, ठीक है। गदैया के। उठ उठ सरहदनी, बाप रे। भौजी आराम से, भौजी आराम से। चल चल, हो जा। हम तुरंत आयल। बोलिए जल्दी आओ। हाँ हाँ अहाँ सबके की विचार प्रदूषण यऽ फैल के 414 आइयो रुपया सर जी अहाँके क्या विचार हुआ? की यऽ गाड़ी के चाबी देबै कि नहि अरे मर्दाबा चला गया आ तुम चाबी मांग रहे हो हाँ? हाँ। जाओ यहाँ से अच्छा यानी कि ओना नहि मानबै नहि अखन तऽ अपन हम साड़ी ताड़ी खोल खाल के ब्लाउज त्लाउज फाड़ि के जोर से चिचियाइ छियै जा, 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 आ सब के जमा हो जा, जाय जा, जा, पुलिस हमरा परेशान केलक हाय हाय। हाँ अरे नहीं हम बुझाया कुछ कर हाय नहीं बुझाया अरे मर्दाबा चल गए तो अब दे दीजिए हो गया नहीं समझ में भैया अरे हम रुको अखन तऽ दे दीजिए देखिए ये सब काम नहीं फंसा देगा सर। ये सब नहीं काम करिए तो नहीं तो दुआ- हमारा नौकरियों चला जाएगा, नौकरियों चला जाएगा। अरे आप कहिएगा तो हम ही छोड़ देंगे। चलिए चलिए हम ही छोड़ देते हैं, लीजिए चाबी। चाबी रखे है। अरे मर्दाबा से तो मुंह लगा लेते हैं लेकिन मौगी से जल्दी नहीं लगा पाते हैं हम, नहीं लगा क्योंकि मौगी सब होता है चलाकी बाजी, तखन सब चलाकबाजी बहुते करने लगता है। बहुते देखली तखनी सर सब। हमरो तरफ देखियो ना, चाबी दियो ना। काहे ने चाबी दीजिएगा सर, काहे नहीं है? मोगी साड़ी खोल लिया तो उसको फटाफट चाबी दे दिए, और हमको क्या, हम भी गंजी खोल ले, पैंट खोल ले, हैं? बोलिए बोलिए, हाँ, आप ये फटा खोलेंगे। तू काहे खोलेगा? हाँ, अरे वो मौगी था, तुम मर्दाबा है, जो तुम्हारे पास है वो हमारे पास है, हाँ? तो तुमको हम क्या देख रहे? हेलो हेलो चाबी मिल गया, जल्दी यहाँ आते आओ। मिल गए? हाँ रखे जल्दी आओ। हाँ, ठीक है ठीक है रखो। हाँ सही में लोग सब कहे है कि औरत के तिरिया चलितर देबो ना जाने, हाँ? कि हन मौगी था चलाकबाजी, हाँ? साड़ी सब हटाने लगा, हमसे चाबी छीन लिया। अब पूछिए था ओकरा से मुंह लगाते तो हमरो नौकरी चला जाता। ताहि दुआरे कहै छी औरत से दूरे भऽ कऽ रहब, दूरे भऽ कऽ बड अहाँ चाबी मुँह। दऽ देलखुन यै। हाँ ये देलकै लू लिया। लिअ चाबी। आए छोटा आए। प्रणाम सर, कहाँ के हैं? अरे अगले बार से आना इस रोड में या कहीं पे जाना मेन रोड में तो हेलमेट लगा के चलना, कागज पत्तर सबटा टंच गाड़ी के रखना, समझे कि नहीं? ठीक है सर, ठीक है ठीक है, अगले बार से मैं हेलमेट लगा के आऊंगी। हाँ। कागज साथ में लाऊंगी। हाँ नहीं तो पकड़ा जाओगे तो बेटा भितरिया मार मारेगा, मारेगा सर। आब बेरिया भंडार भितरिया मार मारेगा। हटाबै कि नहि? उधर झूनालाल। Yes sir. ओ तोरी वाला के नहीं तो अरे देख के चलिए ना हो कहियो मुंह काम तोड़ लोगे। हाँ? चलिए बेरियल उठाइए, बेरियल उठाइए। ये बात का ध्यान रखना रे। आए तो का अगले बात का ध्यान रखना। ठीक है ठीक है सर। बेरियल उठा के रखिए, बेरियल उठा के। हाँ, गिरने दीजिए। हाँ हाँ सर देख लिए सब्सक्राइबर बाबू अपने सब कितना चालाक औरत था। अरे इसको तो हम छोड़ दिए, लेकिन आप सबके कहते हैं अरे गाड़ी घोड़ा चलाते हो तो हेलमेट पहन के चलाइए गाड़ी, हेलमेट पहन के चलाइए तब ये सुरक्षित रहिएगा, समझिए कि नहीं? आ एगो और बात, पी खा के दारू शराब पी खा के आप गाड़ी मत चलाइएगा, नहीं तो अपने तो जबे करिएगा लेकिन सामने वाला के लेके जाइएगा। ऐसे काम नहीं करिएगा, जैसा काम ये सब करता है वैसा काम नहीं करिएगा, नहीं तो पकड़ा जाओगे पुलिस के चंगुल में तो कहियो नहीं बचिएगा, कहियो नहीं बचिएगा।